माय। हँ, की कहै छी? अनिया, हमरा भए गेल ऑफिस के टाइम। कथी कहै छी? गाड़ी के चाबी ने लिया ने, जेबै ने ऑफिस। हँ, तऽ ऑफिस तऽ जाय पड़तै ने। बाबू आ भैया कतऽ गेलो? कतऽ जाइ छी? हँ गे। ऑफिस नहि जेबै? आ नौकरी आयल छै एते, ओहिमे जे 13,000 टाका खर्चा हेतै से कहि देबै मालिक के। पैसा जकरा मे घटले रहै छौ। नवका आयल छै तऽ कहू ने। हँ, एने सुन ने। ऑफिस जाइ छी तऽ ककरोसँ झेल झपड़ लड़ाइ झगड़ा वातावरण नहि करिह। से कथी ले करबै माय, से कर हमरा सिंह करना छै। अखनी किसाने छलियै, गिरहतिये मने एते सबटा केलियै हन। ककरो जनमे तऽ नहि जाइ छियै, अपन काम तऽ करऽ पड़तौ। तऽ हेतै ले, हम जाइ छियौ बुझली, आ नीकसँ रहियो घरमे। हम एबऽ 4 बजे, आबै छियौ तऽ तोरा पैसा देबऽ। हर समय तोरा पैसे भेटल रहै छै। अरे, तोरे ससुराल सँ नाता आयल छौ, घटे वाला छौड़ा। आ कतौ जाय लगै छै गाड़ी घोड़ामे, ऑफिस जाइ छै तऽ तू खटर खटर करऽ लगै छी, हँ? हमरे ससुराल से आयल छै तोरा दे, हम ऑफिस छोड़ि कऽ नहि जेबऽ नाता तियारी करे, तोरा जाइयो। अरे, एक बला धोती, गंजी, गमछी, तोरा 10 किलो चाउर, एक पतली दही आयल छलै एकरा सुधराइ दिन, ओतनू देबही ने? खूब अंगुरी भोंकि दिअ हमरा। अबे नी पातरी। रे, पैसा दए देबो, ओकरे दियौ, वएह अपन जे जे किने के एना सुन ने, पैसा पठा दिहै ने, हम 8 मन चाउर देबै, एक ड्राम दही देबै। ओ जे कहतै सएह कि ओकर साड़ी, साड़ी देबै, धोती, गंजी, गमछा देबै, तब ने जेता। हेतै ले, ठीक छै, हमरा लेट होइ छै, हम जाइ छियौ। ले, हम नेने एबो पैसा। गाड़ी घोड़ा से अपन चलाबिया नीकसँ। कतौ जाय लगै छै बकला हमरा, ओहि छोड़ा खसल खसल। अरे, एकटा बीड़ी लए दे। बीड़ी, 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 बीड़ी ला कऽ माय गे, सब दिन के के रंग रहि गेल। बाबू छोड़ा होशियार भए गेलै, बकले भए गेलै। गोया खटुआ तीन लगवा के तीन कपार में लिखल छै तकर ठान बीड़ी। आ तोरा बाप सबके बीड़ी ले भेजे हमर घर। बाप रे बाप, कते लेट भए गेलै। छोड़ा तऽ हमरा फाड़ि भए गेलै खिसिया कऽ। एलै नवाब जी, एलै। कते बड़का तोथी भए गेल छै रे तोरी के। बड़का के बात नहि छै रे बौआ, लेट भए गेलै। तोरा अखनी से हमर प्रमोद सर तखनी से रुकल रुकल तोरा कते बेर फोन करै छियौ। सर, बड़का हाकिम भए गेल छै। बड़का हाकिम भए गेल छै। बड़का हाकिम। हाकिम कते बड़का? नहि नहि नहि। अही आरके दया। नहि नहि सर, कनि हमरो आरके तऽ कनि खिसिया बुझानी सर। तोरा आधा घंटा से फोन तऽ फोन करै छियौ। एते बड़का नवाब जे बनि गेल छै पूरा, हर मतलब की कहै छै, ओ सीडीओ लेवल के बड़का भेल कर्मचारी भए गेल छै, हैं? तैयो माय कथी बाबूके देखलियो, भैयाके देखलियो, खेतमे ओंघराइ तोड़ छै, माटि बना करि कऽ पूरा करि कऽ। अरे, ओकरो के पुरना जमाना के लोग छै, कहै छै नहि काम करे लए, तैयो करै छै, तऽ की करबै? ए, लाखों लाख टाका महीना कमबै छै, तकर अथी भाय बाप जाके ना अथी अथी करतै? हमरो छै ने, जाके देखी तऽ केना रहै छै सूट बूटमे। आनंद सर, एते कमाइ छै, कनि आब इज्जत प्रतिष्ठा बाबू मायके देखबै, बूढ़ पुरान भए गेलै, एतेक लेवलमे अहाँ आदमी भए गेलियै। ओकर लेवल देखू ने प्रमोद सर, गाँव देखू। घरमे कोइ छै? आँय? सब कनि जिलेमे कहबै तऽ सबके लेवलके आदमी नहि छै। शेख आदमीके भैया। सर, बैठू सर, अहाँ बड़ लाज लगबै छै हमरा दुआर। लाज नहि लगबै छै सर ये। बैठू। लाज बैठू, नहि लेट होइ छै ना। बुझा पड़तै ने अहाँके जकर भाय। बैठू, चलू प्रमोद सर, बैठू तऽ चलू, लेट भए गेल। बैठू सर, बैठू प्रमोद सर, बैठू। बड लेट भए गेलै लेकिन आइ। अखनी बाड़ी के तामै छियै, खनहार तऽ बड़ा बापू छै, लेकिन काम करे ले कोई नहि। एकटा छोड़ा के की पढ़ि लेलकै या नहि पढ़ि लेलकै, हरदम जे छै से कागजे पिलसिन करे मे नहि रहै छै, आ तब जे छै से उनटले शान टिरबी देखबैत रहै छै। अखनी कोबी जे छै से नहि रोपने रहितियै, 1.5 किलो के फूल हेतियै दोकान पर, अखनी बड़ा के बड़ा धान गेल रहे। के कहते ई बात सब? मालो जालो हेतै भूखले। बुढ़वा बुढ़िया के तऽ देह उठै नहि छै, ओ करते रहती। एकटा गाय छै बान्हल, से एक चूरू पानि लै छै जे कछेर काटे देते माल जाल सुखलै नहि। नहीं तो आबै छै तऽ लाठी लऽ कऽ एना एना छिटै छथिन, हाथ लए कऽ एना कऽ लारि देबा तब ने सुखतै। लाठी से पातर होइ छै। लाठी सँ पातर होइ छै। लाठी से पातर होइ छै। एलै। एना गुंडा रहतै माल जाल के जाले देते। तोरे काम छौ से जा दै छै ने बुढ़िया, तू कथी लए बाबा करै छी? तऽ करी करै छै ने, करै छै ने। कोनो से आबै छी आ बाप जे हाथ चमकाबऽ लगै छी, ओकरा की कहै छी? आब सकै छै करै ला? एक दिन तोही गेलियै धारी तऽ की भए जेतौ? अनकर धन जब तऽ दही अपने धान तऽ छियौ। कोबी जे 1.5 किलो के फूल जे काटि काटि के खाइ छी, बाड़ी में नहि काम करबो ओहे हिना छुछे भात खाय पड़तौ। तोही करै छी बाड़ी? तऽ तोही करै छी। तऽ के केलकै? दबा दै छै बाप। के केलकै? तोही। एकटा छोड़ा छौ, एकटा जे छै से सुखलका मरचाइयो डालिया के आबै छौ। चल देखिए बाड़ी में कोबी जे छै ढेर छै। ए बाप रे, इएह जेना पानि पटेलकै या रोपना तऽ रहौ एहन ने, अथी गेली माटि सब चढ़ेली। दिन बाड़िए करै तोहर छियै। खाइ छी ने, तोहर बाल बच्चा खाइ छौ ने, तोहर बहू बेटी खाइ छौ ने। मुँह लऽ कऽ दै छियौ खाइ लए। जो ने गहूम छै पटबै लए 10 कट्ठा, जो ने पटनिए। ठंडा लागै छै आब तू। अरे जो नहि छोड़, आब हमर कोनो नामे जसी नहि छै देलियै तऽ। आ कुर्सिये पर बैठल रह, मालिक बनि गेलै। आ कुर्सिये पर बैठला से एकटा काम नहि करै छै, नतीजा लगा के छै घरमे ही। कोनो सही आबैया? हमरे पटेबही खेबही की? हँ। हम बनाबै। खाना ऊपरी कए कऽ जे रोटी चटनी जे खाइ छी। एते काम करै छियै तऽ एको रत्ती जे छै से तू जस दै छी? की देबो जस तोरा? अखनी कोन देबो? जीबो ताबर जस नहि हेतौ, काम करबै। हमर नौकर छै? नौकर नहि छी। धन चोर धन चीज ओ छोड़ा कहीं करे ने करै छै ने, की करतै? करै छै ने। हमरा तोरा दुनू गोड़ा पर शंका बुझे पड़ै छै। हम दुनू गोड़ा बैठल रहियै पलंगड़ी पर, एना के कुर्सी वाली बैठ रहली, कहै छी ओकरा कर न, कर न। आब वएह करैत रहौ, हमही करैत रहौ। हँ। गोरिया के रहौ करे ने के छौ? हँ। गोरिया लहरा चलि गेलै, कहै समाज दै छै। कए दिन से कहै छियौ जाइ छी विदा कए कऽ आनै ला, जा दै छी। आब जाइ छै बुढ़वा, जाइ छै बुढ़िया, जाइ छै अपने, जाइ छै आबै छै। मोटरसाइकिल छौ ने? हँ। चढ़ा ले। एक दिना सनका देलकै। एकरे कहऽ पर हे जरा चलि जो ने, धान और उसना पड़तो। बड़ खेलल बड़ गुंडा छै। कहै सब कि हमर बेटा ई बकलेल छै, एक नंबर के गुंडा छै। ठंडा घटियल छै, घटियल। ठंडा मे दे। या बगुआ छै कि माल जाल के ये देखै छै कहाँ तऽ। दूध तूध बोन का नहीं एकर? हँ, सब बंद कए देलियै। हाँ, दूध तूध बोन का नहीं। अंगुरी केना घुमै छै? अंगुरी, अंगुरी केना घुमैया? हाँ, तू कहिए हमर कोन देबो कखनो कखनो। जो ने कोदा टाइम के लिए चाहियो ताहियो बनेबी, पीबे ने एको बेर ने पीबा। एना बजै छ? हँ, जाइ छियै बनेबै, ओकरो टाइम भए गेल छै पियैके। हमहूँ पीबै, तोरो देबै ने। के बोलै छी? ले चल, पीबिए है, कुर्सी ले। तऽ आबै छै, ले चल ने। चलो ने, कनि छै उ मार गुंडा और लगन छोड़ के भागि जेतै। ओकर के बाप के हुड़िया लेबै हम गतिया लगा कऽ भागियो जेतै। चल ने अंगना, आबै छियै। ले जा कुर्सी ले जा। धन है जे मुँह देखै छी, दनहार तऽ कोइ छौ नहि, चल नहि छौ। अगे खाय देना रे वो मका। बाबरिया हरान कऽ के छोड़ि देतै। बात बुझलक कहीं नहि या कहिए कम्बल लक्ष्मण या खा गहमाना ओकरे पैस। हमार हटिया जेबै, हमरा 300 टका दिह। देबही कि नहि देबही? अरे अरे चाय पी ले ने पहिना। ए, एकर राजपूतिये ठाट बाट रही। अरे मैं चाबी रख दे गाड़ी पर। अरे चाय। बा बड़ी हम टाइम पर चलि गेली ने मैं। एकरे खातिर बनेलियो। ई की पड़ल छौ? चाय पत्ती चाय हेतै। तऽ तापते छै कोन सवाद छै नहि से चायो ठंडा होइ छै चाय गरमे नहि छै केना छै नहि छै सवादे नहि बुझै छियै मुँहो हाथो धोबही तब पीबही छै कि आबै छियै सुरकऽ लगै छै कखनो बाजै छै कनि प्रेम भाषा बजऽ ने हो। कहीं प्रेम नहि छै तऽ कथी छै गरीब बाबू कहलियै जे बूढ़ भए गेल अखनी 80 बरस के आ कोदारि लए लै छै आ चलि जाइ छै गाम पर आ खेतमे कथी लए जाइ छै हमरा लोग जिसकाबै छै आ तू जे ई नौकर नहाय चलि जाइ छै आ नौकरी लए लै छै पी लै छै चलि जाइ छै खेतमे लटाइ लए बड नीक लागै छै हमरा लाज होइ छै। वही खेत के उपजा से तऽ पढ़ली लिखली आ कहै छी लाज होइ छै तऽ खेती करतै तऽ की करतै? ये बुढ़ी दादी सरिया का काली बाबू जे वही खेती से उन्नति होइ छौ आ तब कहै छी खेती नहि करतै तोरा आदत नहि छौ करैके हमरा आरके तऽ आदत छै खेती करैके करबै मरबै ताबत तऽ लिखैते रहबै। आदत छै ने बाबू तऽ ठीक छै आब घरमे बैठल रह पैसा कमबै छै ने आब भेलियै ने ऑफिसर हाँ। माय दुआरि बतना जते भी छौ गाय मालके एकटा नौकर राखि ले एकटा हरबा राखि ले अपन हरबा कोदारि पारतै आ खेत जोततै तोरो तऽ कोइ नहि जा हरबा सकै छै। खोजी के भेटै छै एकटा जन नहि भेटै छै हर जोतै लए मैं गई ककरो अपनो जोतै बाबू रे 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 मैं गई हाँ आब ये काल्हि भोर में 10 बजे जे छै तो ऑफिस हाँ एकरा जे छै भात दालि तरकारी छिपा में के नहि दए कऽ हाँ एकरा पैसा जे छै 5-7 हजार ओहिमे के दिए आ एकरा अगाड़ी में दिए के एक खो कथी कोइ हमरा लाज शरम नहि होइ छै हमर ऑफिसके लोग हमरा जिसकाबैत रहै छै जे तोहर भैया तोहर बाबू जाइ छौ कोदारि पारै लए खेतमे लेटाइ छी तोरा लाज शरम नहि छौ 1-1 लाख महीना कमबै छी 4 चक्का गाड़ी चढ़बै छी आ तकर बाद की कहै छै तोहर बाप माय जाइ छौ कमै काम करै नौकर चाकर नहि तऽ हमरा लाज शरम नहि छै इज्जत नहि छै हमरा जो ओकरा कहिए जे सब रे। मिला क्या एलैए कहलकै हर नशा या सब आशा आइ हर नशा सबटा केलिए तऽ तू गाड़ी वाला भेलिए आइ नौकरी करे वाला जिसकाबै छ वही सब धनिक बनलिए हमरा आरके नहि हेतै धन माल के छोड़ा मिली मिली के करते रह। गे माय बात तू नहि बुझै छी हम तोरे बाबू माय कहलकै- खातिर भैया खातिर नहि कहै छियै। कनिया पढ़लकै तऽ हर से गेलै आ बेसी पढ़लकै तऽ घर से गेलै हाँ से भाँजे छोड़ा के भए गेलै वो। के एकरा एहन बात कहि देलकै? आज खिचड़ा ए, तू तऽ पढ़ल लिखल छी तू तऽ बेसी कनि हमरा से बुझै छी बाबू हमर एकटा बात सुन दुनिया में जे एते टका पैसा लोग कमाइ छै टका पैसा खेता नहि, पैसा के चूरि के खेबै ऋण खेतै कथी पैसा टाका नहि खेते आन खेते हम बुझलियै तोहर बात भैया हाँ पैसा टाका कमबै खातिर ने तू हमरा पढ़ेला लिखेला हाँ हमरो इज्जत छै ने हौ हाँ पहिले हमहूँ खेतमे काम करै छलियै हाँ। आ पैसा कमबै छियै तऽ उएह पैसासँ चाउरो किनबै हरेक चीज किनबै नौकर राखऽ ने सैलरी किनबै तऽ तोरा ओहिमे कथी टेंशन बैठ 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 ओ टका देलही है रे कहियो रे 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 गरम लोहा छै अखनी बिगड़बे कर बौआ रे हाँ चाउर जे किनबी से चाउर कतऽ से एतै बाउ रे दोकानसँ दोकान वाला कतऽ से आनतै बाउ रे ओते हर हिसाब तोरा लै के नहि छै बुझलह हमरो इज्जत छै लाज शरम हमरा होइ छै एक रति के हमर हमरा से जूनियर छोड़ा रहै से हमरा जिसका देलकै आइयो आनंद सर अहाँके माय बाबू के देखै छी खेत में काम करे अहाँ माय बाप ओकर माय बाप खेत में काम नहि करै छै ए वो ओकर माय बाप की करै छै हमरा नहि छै मतलब हमर माय बाप की करतै हमरा से मतलब अरे सुन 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 मैं जा सकबै ता जा करबै आ जे नहि सकबै छोड़ देबै रे रे तू ही बुझबी एकर बात जे छौड़ा कहलकौ से छौड़ो जो टीड़ी पीड़ी कथी टीड़ी पीड़ी छै तोरे टालक बाप नहि काम करै छौ दुनिया में जते भी किसान छै ने उ सब तोरे सना बेटा के लागी सोचे छै तोही के बेटा छी एकर किसान के बेटा सब होइ छै किसान जब चाउर नहि उपजेतै दालि नहि उपजेतै तरकारी नहि उपजेतै तऽ पैसा टका खेतै की केला के अथी थम हम ओ सब नहि बुझबै भैया तोरा जे किसानी करैके छ कर बाबू तोरा एकरा एकरा संगे नीक लागै छ कोदारि पारै तऽ कर माय तोरा भैंस मालके जे नीक लागै छौ कर कोबी उपजाबै मे नीक लागै छौ जे कर। ढेला ढेला हमर नहि रहबो। तरकारी जे खाइ छी। हम एहिठिना नहि रहबो। ओ फुरै छौ। जाइ छियै बाजारे मे रूम लेबै, ओते हेतै तऽ घर बनेबै, ओते रहबै। पूजा अरे तकरा लोग लागि गेल। तोरे सन पढ़ल लिखल जे यह बात सोचे तऽ सब भूखले रहि जेतै। अच्छा एकटा बात कहता तऽ देशमे कृषि मंत्री कथी लए बनबै छै? ओते हमरा जिम्मा नहि छै कृषि मंत्री कथी लए बनै छै, शिक्षा मंत्री कथी लए बनै छै। तऽ उ मंत्री के कहाँ जाइ छै बाप काम करै लए? आँय? मंत्री के बाप सब किसान मंत्री के बाप छियै, सब किसान। उ मंत्री किसाने बल पर मंत्री की तू जे छानी जे जाइ छौ ने छिपा मे आ कोबी बाड़ी के उजा के ढेले ढेला तै पर फुरै छौ। अरे नहि जेतौ तऽ नहि। अरे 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 बुआ, पैसा से किनबै कोबी ढेला। अरे सुन है ना, पैसा रहला से दुनिया में सब चीज नहीं भेटे छै। तोरो के जे जे मन होइ छै हम नहि सकबो, बुझल? जे जे मन होइ छै से से कर। आइ दिन से कहि देलियो खेत तेत में काम करे ले देख लेलियो। हम नहि रहबो तोरो के संग में। खसले बाजारे नहि में रहबो। जेतै, बाबू खसले हम कहि दै से छियौ। भांजी लगा देलकै। फसल रहे पड़ल रहे, पैसा कमबै छियै, पैसा उठेबै, सब आदमी स्टैंडर्ड से रह, कॉपी घर अंगना एकरा काम 2 ताम। महीना पर 3 महीना पर तलब उठै छै तब खेबै सब चीज। हाँ, तऽ तब नहि खेबै। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। हरेक घर में एहिना पढ़ल लिखल अहिना जब करे तऽ अन्न केना के खेतै? कहलकै हर के नशा पर सबके आशा। जब किसान छै तब सबके सब चीज भरल पुरल छै, आ किसान नहि रहतै तऽ सब ई हाथ मुँह मे नहि जेतै। तैं अपने सबसँ विनम्र अनुरोध कऽ रहलहुँ हँ, जैठिना बौद्धिक सर्कल हो, डॉक्टर हो, इंजीनियर हो, मास्टर हो, प्रोफेसर हो, सब आदमी अपने सबसँ विनम्र अनुरोध करै छी, हमरे भाई जकाँ टिरसा नहि बनू। सब बौद्धिक सर्कल, सब पढ़ल लिखल वैज्ञानिक किसान का अपना अपना ठामसँ सहायता करियौ, हेल्प करियौ, ताकि किसान संपूर्ण दुनिया का भोजन खिला सके। धन्यवाद, सादर प्रणाम।